तऽ तैनता तैनता मोते मोतले देली। हम तोरा हाथ तऽ नहीं देब, आब हमरा जीवन दे देबे तू। रुक जा रे रे रे, रुक जा। अरे अरे बाबा आले बाबा। बाबू हमर दुनिया दुनिया ना। अरे तू हटी ना, हटी ना, हटी ना, उठना उठना बाबा ले बाबा बाबा। चुप। हटना हटना हट वही से हटना हटना। नहीं भेलिया। हाँ कुछो ना भेलिया, देखो ना मर गेलै, कछु कुछो ना भेलिया। बाबा। ए चुप, तू हट। हमारे हटे दाबो। चुप ना। और साहब के साहब चल। कथी बाबा? ए चुप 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 चुप। हाँ स्वर्ग के देवता ओम जय स्वाहा, ओम स्वाहा। बाबा ते हाथ में तो तू नहीं है। ओम भीम क्लीम चामुंडाए पिच स्वाहा, ओम भीम क्लीम चामुंडाए पिच स्वाहा। आई तिल मिलो हे बाबा। रे बा हाँ। आए बालक उठ। रे रे रे, कनिया के माथा पर धर तो पहले साड़ी उठबी ना, उठबी ना। हमर तलिया लवली। जाओ बाबा जाओ, साक्षात देवता छ तू हो। रे रे गोर लागने रे, पहले गोर लागने रे। बाबा ते नहीं दाओ। ए ये बल्ला खड़े गोर। बाबा तती दुनिया से चल गए चला बाबे लाल को। हा निक थी आ निक थी। तू आ तो छोड़ दे ना, निक बने प्रणाम करबो ना, आशीर्वाद लेना। देखे देखे बाबा हो हो निक से हमरा पुतहु के आशीर्वाद देलहो कि न देलहो? अरे आशीर्वाद दिया तैली वो केना नहीं देबे आशीर्वाद? बाबा हम अहाँके बहुते बहुते धन्यवाद करै छी, अहाँ आबि कऽ हमर जान बचा देली, नहीं तऽ हमरा नहीं चल कनको विश्वास के आइ तो हम तू जिंदा रहती। तो तू जो हाथ हाथ टेंशन नहीं लू बाबा, तो तो हाथ आयल है। अरे तोरा जे आशीर्वाद दिए के रहलिया से आशीर्वाद हम दे देलियो। अच्छा जो बाबा। घर में जो आराम कर। बाबा आप तो आराम कथू नहीं कर। होते। ऐ कालो नहीं कुछ बिगाड़ सकते। ल जाए ल जाए ल जाए ना। तो हो बाबा। ल जाए ना बाबा। ऐ, हाँ, असगरवा, हाँ। कोई नहीं। आय नहीं आ। तोरा पिछाड़ी पिछाड़ी। नहीं। हाँ। तोरा से हमरा कोनो बात बतियाए के है। बाबा कोनो चीज लेबे के त हे बालक गलती- जतबे कहै छियौ ओतबे सुन। चला ना चला ना चला ना। कथी कथी करी है बाबाजी? दूर कुछ कर तोरो भी तो कुछ न होतो। अहाँ कतऽ ससुराल जाइ छियै? अरे बा कथी भेलै कनिया मौगी के? कनिया एकदम ठीक भऽ गेलै। गेलियै टेंटना के उठि गेली सुतऽ, बाबा कहलकै आराम, बाबा जिया देलकै। जी गेलै? जी गेलै। कितना के माय मरल आदमी जी गेलै ये? तऽ तोरा ऐ हाँ। जो घरे तो जो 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 जे जे कहै छौ बाबा से से जो। तोरा पुते दाल निकाला वाला है। साफे न तऽ साग तऽ गलबे न करियै। कनिया मौगी जी गेलै? कोन राक्षस नहीं से नहीं जान, कते बड़का तंत्र मंत्र छलै भिरैने, लेकिन मौगी जी गेलै। सब ई खेली बाबाजी अथी केलकै। आब हमरा बुझाइया दोसर उपाय करऽ पड़तै, लेकिन जान तऽ लऽ कऽ रहबै हम। टेम्पू वाला के कहल दिया बाबू, बाबू तने धाना धदरा दऽ लेलती है। साल में बड़ बदमाश छै। दंदा है, दंदा है, तनी बैठ के चल। ए रख। के था के था था हो? ओ ओ ताता के था था तू तब हो। ए चुप। तो हम कोनो गलती नहीं देलिया। हम हमारा तनी आते बहुते प्रॉब्लम है तो तो पेट में बता है। जा देली हॉस्पिटल, हमारा पाई ताई नहीं हो दियो पाई थले दियो था ता भ चुप। बच्चा भऽ गेलै। हो तोरा तो तब के तथी ताही ए तू हट। हमरा एकर जान चाहिए। बाबा तोहर जान लेबो। बाबा तोरा अब एते जान ता लेके बौआ। चलेंगे। बाबा अब भैया वो तोर ला देती आओ। हमरा जाय दो, हमर बच्चा के छोड़ दिया, हमरा जाय दो ना। तोरा कतऽ जाय देबो? तोरा जाय देबो ऊपर, ऊपर देबे तो ऊपर। ए हमें बात भी रहा तभी पैसा लेबा हम अपना बाबू देता है, पैसा दे देता हो। ए चलो सर, एक तो साइकिल वाला एहन है जना फ्रीए में पाई रहे कहत। देखो तो दुनू कतारी अभी कनिको दूर चढ़ लिया आ दुनू कतारी पैदल घूमै छै। एक तो टेम्पो वाला सर हमरा भोरे भोरे बनी खराब कर देलक। की हल्ला करी ओ महक तो पाओ कहै छी दौड़े ना हो। लोग सब दौड़े ना। ए, गोर लागे छै। ओ, बचावा। चल आ तोरा काट के डाल। गोर लागे छै। गोर लागे छै। बाबू बाबू सर मार दियो, मार दियो। सर आया भाग ले बेटा। सर नहीं सर, नहीं नहीं तू मार दे केकरा। बाबू छोड़ दो। कनिया कैसे डाली सबने, कैसे डाली? हमने तीन ले बाऊ एले अथी दिया अदाली में तेले ले थाल था। चल घर चल, सुनसान जगह में तू अभी जा, हमरा फोन करे के चाही ना। हम तो ले लुआ दने नहीं देबे, दूर पैल देते। चल चल कनिया के लगे चल। चलू। ये क्या सब चले है? खोलू ना तलू ना दान बते तो लाठू पाई। आओ आओ सब फूल बते my दे दे my. कथी भेलौ? केना चिचिया छै आबिते? दे my they दे दे ती ते यो हमला आलतियो दुनू पलानी त तौली में गुंदा थाल ढेर लेने भाग तो बाबू ते ले थाती लथ बाबू दी जाओ दी जाओ मार दे दियो दुंदा और थबे भाई देलियो हमरा तो गुंडा? हो बा दुंदा। हमरा कहै छली जान लियो के। ठीक छै ना तू? हम बड़ निमन छी बाबू, निमन टाइम पर चलि एलियै। तू कते बड़का पागल छै, मेन रोड छोड़ के तू ई चौरियानी रास्ता कथी करऽ गेलियै रे? दे my दे बाबू ते हॉस्पिटले में भ जाल छले अतो वाला तो धा देला। हां तब वो हम पेलिया रास्ता एलियो आ बाबू थातिल था। त के सब छली गुंडा? दुंदा के दे जान एगो बनभूत का, एगो बनभूत का दुंदा, एगो पतले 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 पतले। हां हे हम कह दै छियौ तू सब चौरियानी रास्ता ले अखन की होय है, नशा भांग जे खाइ है आ ढौआ जे घटी ही ना ओइ लागी आदमी सबके छीन चोर करी है, कोरीबा सब सोना चानी छीन दे लेतौ। ढौआ नहीं माने छले तै छले तोरा तनिया ते हम दान लेबो, एता दान ले देबे दे। रे जान ली तो तोरा दुनू के तब ने ई सब छीनतियौ। जाने यार गहना लटका के। सही बात कही देखियो आब अहाँ दे दिना हॉस्पिटल देब ने ई दहना लगा त नहीं जाब, हम ओते दहने पते ले ली गई। तो कथी पाती रे दुश्मनी के तोरा जोरे जे मारते एकरा जे घर में लका। चलू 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 थोलू दान बते त लाठी पाइ चलू। कोरहिनिया फेरू बचि गेलै। कते मेहनत से दूगो गुंडा उपाय कयने छलियै। कोरहिबा सब लेलकै एक आदमी 10-10 हजार रुपैआ, 20 हजार तऽ पानिमे हमर चलि गेल। ई न मर्दबा ही जे बीच के रास्ता बने है, मर्दबा जे नहि जीती तऽ अखन तऽ काम खलास भऽ जेतै। आब हमरा बुझाइए दोसरे उपाय लगबऽ पड़तै। एहि मौगी पर तऽ कोनो उपाये नहि सेट करै है, लेकिन हम तऽ हार नहि मानबै, हमहूँ कोशिशेमे रहबै जारी। सुन रे आ देख छौड़ा सब बेसी हमरा ले नितरो नहि से हम कहि देलियौ, कामे नहि कयले छी तऽ कथीके पाइ? जिहो 5000 रुपैआ एडवांस दऽ देने छी ने हम तऽ ओहो लऽ लेबो। कथी? नहीं नहीं हम तोरा कोन काम लागी देने रही पैसा? आदमी के जान से मारे लागी नहीं, आदमी घर में केना पुगलै? कोरहीबा सब कथी बुझी छै रे कोरहीबा? जे आ काम करबे ने करबै पैसा ठेक लेबै मौगी के आ मौगी हमरा कुछो नहीं करत, चुटकी में बिला देबौ, हमरा से डरो। कथी? तो हम तोरा कोनो फोन कर, इहे बात हम कहि देलियौ। आइ के बाद जे ई बात सब जे केकरो लग हम सुनलियो आ तू केकरो कहलही तऽ हम की करबो आ नहि करबो तू था नहि पेबे। ले राख, राख फोन। या अइया छी, केकरा से बतियाइत रहलियै? नहि, माय छलै। हम घरे रहली खोजी। कहू ना। ये की कहू, बड़ बड़का बात है कि डॉक्टर लग गेल छलियै, बुझलियै? डॉक्टर कथी कहै छै जे बच्चा उल्टा भऽ गेल है। बच्चा उल्टा भऽ गेल है तब केना होती है? डॉक्टर कथी कहलक तब? डॉक्टर कहलकै या जे बच्चा आ महतारी में से कोनो एके आदमी बचतै है, कोनो विधि कनिया के बचावे पड़तै, हमरा पुतहुआ के बचावे पड़तै गई। नहीं नहीं, एना नहीं होत। बच्चा के बचाओ, बच्चा जरूरी है। गे। कन्या मुगी नहीं जरूरी। चुप, केहन से तू? मतारी बचतै तऽ बच्चा फेनु हो जतै। बच्चा के बचा के तू की करबे? ओहन सुंदर पुतहु हमरा होइत, ओहन ये पुतहु बच्चा रहते तो मौगी हजारों मिली है। खबरदार, खबरदार जे कहि दू के केहन अब सगुन छै। हमरा पुतहु के बारे में तू कथी ये बजै छै? यहाँ बात बुझू ना, बच्चा है, बच्चा जी जाते वही लोग हम वहाँ पूरा जिंदगी बिता लेबै। बात तू हमर सुन, तोहर बात हम नहीं सुनबे। बच्चा के लगे हम जिंदगी बिताब कि पुतहुआ के लगे हम जिंदगी अथी करब? मौगी हजारों चले तो नहीं सुनै छियै। बच्चा हजारों चलतै, माय जे जिंदा रहतै तऽ बच्चा हजारों चलतै, तऽ माय ने जिंदा रहतै बच्चा के कोन काम के? बच्चा जे जनमो लेतै, बच्चा जे बचो तै, ओहि बच्चा के पोषण पालन के करतै? हम नहीं छियै। तू तोरा बुते कुछो न होतौ। जे मन होइए सेहे बजैत रहैए। हाँ, हम तऽ जे मन होइए सेहे बजै छी। एक तऽ एते पूजा पाठ करला के बाद हमरा भगवान ने बच्चा के मुंह देख दिया। तू जे एना कनै छै कथी? उ कनिया तोरा बच्चा दऽ तू पोसबाल के बड़का भऽ जैता, आँय? हाँ। कनिया के भी ओहन हालत है तऽ कनिया के बचावे के बारे में नहीं सोच, लेकिन तू बच्चा पेटे में है, बच्चा उल्टा है तो तू बच्चा के बचावे के सोचै छै। बच्चा के बचावे के करा नहीं सोचू, दादी हो अभी ना। आ दादी आ जे माई भेलै, बच्चा जे बगैर माई बिना जे रह सकतै? हम नहीं जी, हम नहीं पोषण पालन। कहि दे तू मौगी, जे मन होइ छै से नहीं बोल। कोनो भी हालत में अपना पुतहु के बचाबी तऽ बचाबै। ठीक है, जाओ, जे मन होय से करूगा। हाँ, तऽ भले तोरो बच्चा जे मर मन होइ से जेतै। कर। हो, मौगी के तऽ लऽ गेलै हॉस्पिटल, डॉक्टरवा कथी कहतै नहीं कहतै। हम तऽ कहै छी हे भगवान, हे दीनानाथ, मौगी मरि जाय से मंजूर, लेकिन बच्चा के नहीं कुछो हुआ। बियाहो जे कलकै ओहि रूपचनमा के, तऽ सौतीन बेटी के हम बर्दाश्त के लिए एतबे लागी जे काल्हि भने जे बच्चा होतै ओ बच्चा हम लऽ लेती आ मौगी के मारि दीती। लेकिन देखी नसीब के खेल, बच्चे के ही उल्टा। हम तऽ कहै छी हे भगवान, मौगी हॉस्पिटल में सुतले रहि जाय, खाली बच्चा के हमरा दऽ दिह। अपना नहीं भेल बाल बच्चा, एहि मर्दावा के चलते हम बाजिन लोग हमरा कहि कहि के दूसैत रही हब, सब बाजिन कहि के रही हब हमरा गाँव में दूसैत। हे भगवान, तोरा से इहे हम विनती करै छियो जे मौगी के कुछो भऽ जेतै तऽ ओहि लागी हमरा टेंशन नहि है, खाली बच्चा हमरा भऽ जायके चाही। भगवान बच्चा के कुछो नहि हुअ दिह। एते तंत्र मंत्र सीखने छी, गुण हब हमरा पास, लेकिन उ असरे नहि करी मौगी के। कथी करू नहीं करू हमरा तऽ कुछो नहीं फुराइयो। तू पुनः पहला तानी थी। चुप्पा न जे बाप कथी करबो हो? आँय, जे लिखल रहै छै से होइ छै। अपना हाथ से जे तू लिखबो तऽ होत। देखो अहाँ दिया नहीं हालू, भगवान ते धल में देल है, अंधेर नहीं है। अहाँ ते भगवान दलू थोनते दूध, अहाँ दिया नहीं हालू, अहाँ अपने आप में तन तोड़ तलू। ठीके कहै छै छौड़ा, छौड़ो के तऽ दुख लगै छै। तोरा जे एना दुख देखै छौ तऽ तोरा से बेसी दुख उ छौड़ा होइ छै, आ हमरो कोनो कम दुख नहि लगलै। भाई ला तनाय थल। चुप, चल चल, स्थिर रह न, राम राम करा न, सब ठीक भऽ जेतै। ते बाबू तते बनाता कथी चलबे? स्थिर से, स्थिर से चला, धीरे भगवान धीरे। ते ली तल तो में ता था। हाँ, तोरा हम समझाबै छियो तऽ बात केना ने बुझै छ? नहि काना न, कानबा तऽ औरो कमजोरी होतौ ना। तलू थल काल कर। धीरे धीरे तलू, धीरे धीरे। गे माय, गे माय, कनिया चलि एलैये। हाँ, तऽ तोहर मन कथी के हॉस्पिटले में रहे? आ बच्चा, बच्चा कहाँ है? कथी बजै छै तू सब? चुप्पा न कनिया, चुप्पा न, जे हम मन होइ छै सेहे बोल दै छी। ये तो कथी भेलै? हमरा तऽ कहू हॉस्पिटल में बच्चा की भेलै? कला कनिया कोनी है? दे my, दे तोला हम तोल मुँह ततैयो। बता, हम नहीं रहले दुनिया में। बच्चा नहीं रहला चुप तू झूठ बाजी छे देखै छी केहन बात बाजी है या चुप तू इहो मजाक करे वाला बात है ई बच्चा के लगे कोई मजाक करते नहीं तब न कहै छी दुनू देखी त छौड़ा के कनिया के देखी त तो ने तोरा विश्वास हो जाओ के मायगे सचो मौगी के पेट नहीं बुझाए सही बात अब कोई बुझाए ओनो बच्चा उल्टा चले कहने रहिए कहने हम रहिए जब पहिल पहिल बेर बच्चा है नहिरा से ई या भाई वो या भाई खाए पिए के लगे लेकिन ई ई जे जे कहल कहीं नहीं चुप रहो भगवान के अभी तो शांत रह अभी तो कथी अभी सब एकरा ये एकरा जरे ई हबे करी जाए दे माय दे तेतरो दूध में था दियो पलिया तू तेना धलै रे तो चुप तू चुप अहूँ चुप हो अखन हमरा से बात नहीं अथी कराओ से हम कह देली देखै छी पता देखै छी सीधे हम वही से जीतबे तू सब धगला लड़ाई नहीं चलो झगड़ कनिया तू चला तो घर में घर में जा जा हट ऐसे हट हट चलो काय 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 कि तोरे कारण से सब भेलैया तब एकरा कारण से भेलैया कथी भेली नहीं भेली जे बच्चा नुकसान होलै आबे दे आबे दे हमरा चौरी में से हेंगा लगे वही हेंगा लगे तोरा ना हेंगा लियो ते फेन कथी ला जो करही बा ओतबे करबे हारे लड़ाई में हमर पुतौ की की हम सपना देखने रही ओहि बच्चा के सौ दिन के बेटी तो मरबे नहीं कैलैया अब बच्चे मर गेलैया एकरा एकरा हम घर में रह नहीं दे एहन हम कोन गलती केने छी भगवान जे जहियासँ जन्म ले तहियासँ दुखे झेलै छी कहियो सुख नहि भेल कहियो नीमनसँ नहि रहली तेहने अपना होइए छोटेमे मतार बाप छोड़ि कऽ चलि गेल मामा लग रहली तऽ मामीके गारि सुनली काकी लग रहली तऽ काकीके गारि सुनली जतऽ गेली ततऽ दुखे पैली हम बियाह कऽ कऽ अपन ससुरा अयली तऽ साउसो तेहन भेट गेल जे देखऽ नहि चाही सबके हम कतबो नीक कऽ दियै हमे खराब भऽ जाइ छै एहन कोन गलती कयने छी भगवान से हमरा एके बेर एते बड़का सजा दै छी जिंदगी भर हमरा नसीब में दुखे लिखल है हमरा कोई के, के बच्चा नुकसान भऽ गेल ऊपर से साउस बात कही कोन गलती कैली जे एते बड़का सजा हम भुगतै छी हेलो हाँ हेलो बौआ गे भगनी कि कथी भेलो कैला कनै छै तू नहि कथू मामा कथी होते हमरा ओहने कनि सर्दी बुखार लागल है तै पर आवाज भारी बुझाई देख बौआ हमरा से कोनो चीज नहीं छुपा आ हमरा जेना लागि रहल है कि तू हमरा से कोनो चीज छुपा रहल छै देख हमर आत्मा केना थर थर आ रहल है कलपि रहल है कह कथू भेलो तऽ कह हमरा मामा तू हमर टेंशन नहीं लाना हमरा कुछो होती तो हम तोरा कहबो कि ने सुन बौआ तू हमरा से कुछो न कुछो पक्के छुपाबि रहल छै आ एकटा बात कह तऽ तू हमरा मेहमान कतौ से कह पहिले मेहमान घरे नहीं हो मामा बाबू जरे कतौ तू ना गेलै या ए मेहमान नहीं हँ तऽ अच्छा ठीक है तू फोन राख अभी अच्छा ठीक है ले राख हमरा बुझाइए हमरा भगिनी साथे ई सब झगड़ा लड़ाई केलकैए आ ओनाहितो ई बहुत दिनसँ हमरा भगिनी पे एकरा घरके आदमी सब लागल है हमरा बुझाइ जाय पड़तै ओकरा लग नहि गेला से बात नहि बनेवला है नहि तऽ हमरा भगिनी के ई सब मारि देतै ओहि घरमे कुछ नहि हम बुझबै हम तऽ जबै भने हम मामा के कुछो नहीं कहलिए मामा के अगर हम कुछो कह दितिए ओकरा भनोको जे लगते तू बेकार लाइब कऽ तऽ हो हल्ला करती छै झगड़ा होते जहिया जनते तहिया तऽ सब बात हमरा कही पड़ते ताहि दिन में हम कहि दे हे भगवान की कऽ देल हो कि की आस रही हम पोता के लागी देखने कि पोता होइत पोता के खेलायब पोता जोड़े हम खेलब घर के हमरा चिराग आयत लेकिन सब तू हमर सपना बेकार कऽ देला बड़ मन दुखाई हमरा से बेसी दुख कनिया के बुझाइ छै कि छाती फाटि के हम अथी पर की भए गेलै हे भगवान कोन दिन के बदला चुकैला पूजा पाठ करे में कोन दिन के हमरा सबसे भऽ गेलो गलती जे एते बड़का तू हमरा सजाय दऽ देला मासूम के छीन के लऽ गेला जाइ छी आब तऽ एको सब भगवान के फोटो के जाइ छी हम उखाड़ के फेंक देबै। समधी राम राम। राम राम। की हाल खबर है? बड़ बढ़िया समधी। कहलिए घर में सब कुशल मंगल है ना? हाँ हाँ, सब कुशल मंगल है समधी, सब ठीक है, बड़ बढ़िया है। कौन अहाँ केना एलियै? कोनो खबर तबर न देलियै, सीधे चलि एलियै। यो समधी, अचानक आबे के कारण है कैला कि हम अपना भगिनी के हम छलियै फोन केने तो उ बुझाइ छलै जेना कि कानि कानि के बजै छै, तेना हमरा बुझाइ छलै। आ अहूँ थरथरा रहल छी, कोनो बात है कि हमरा से कोनो बात छुपाबि रहल छी? केहन बात करै छी समधी यौ, अहाँ से कथी लागी छुपबै हम? अहाँके विश्वास न होइए तऽ जाओ भगिनी से स्वयं भेंट कऽ लिअ, ओहन कोनो बात नहि है समधी, बड़ बढ़िया है सब चीज। हाँ, हम अपना भगिनी से तऽ हम भेंट करबे करब। करू ने, करू करू। भगवान, आब हम तऽ कोन उपाय करिए, केना कऽ के हम तऽ नहीं। भगिनी, ये भगिनी छै। ये के छी? हम छी। ए समधिनी, प्रणाम। प्रणाम प्रणाम। कहलिए की हाल खबर है? हाल खबर के रहतै, ठीक है, बड़ बढ़िया। कहलिए हमर बौआ कतऽ है? ए अहाँ के बौआ वह बाड़ी में घौना पसारैया सब खेल क क। घौना पसारने समधिनी, कथी भेलै? कोनो लड़ाई झगड़ा कल की घर में की? जेना यहाँ के कोनो बात मालूमे नहीं होत, यहाँ के भगनी कहना ही नहीं होत, तेने पूछे छी हमरा से। हमरा जे मालूम रहती समधिनी तऽ हम अहाँ के कैला पूछती? हमरा तऽ भगनी साथे 5-6 महीना भऽ गेल बातचीत कै लागी। 5-6 महीना भऽ गेल कैला एते झूठ बजै छी? जेहने झूठा यहाँ छी तेहने भगनी नहीं फोन करैत होत, नहीं कोनो बात कहने होत अहाँ के। समधिनी, एना जे अहाँ बजै छी तऽ 5-6 महीना के बाद आइ हम छलियै बात केने ओकरा से, उहो फोन में हिचक हिचक के बात करै छलियै। अहाँ कोनो लड़ाई झगड़ा तऽ नहि केलियै हमरा भगिनी साथे? ए घरे हमरा आयल छी देव झरका क। हे देखलू, इहे बोली हमरा बुझाइए हमरा भगिनी पे बरसल है, केना कि अहाँ के मुंह फाटल हबे। हाँ, हाँ, हमर मुंह फाटल है, यहाँ भगिनी के मुंह सियल है। हाँ तो हेबे करे सियल की, हाँ, जब भी देखे छी तब भी अहीं के कारण से घर में झगड़ा होय ए, छै। जाओ, जाओ, जब आयल छी तब तऽ हमरा लग बेसी नहीं बाजू। अहूँ नहीं बाजू, हम अपना भगिनी से तऽ हम बात करबे करबे, तब अहाँ के हम देखाबै छी। ओते झरकैने छी, कोढ़ीबा झरकबो नहीं करी, दौड़ल चलि आयल हमरा घरे। लाजो शरम नहीं होइए, जेना हम बुझबे नहीं कर छी कोनो बात। जो न बड़ बढ़िया से भगिनी स्वागत करतौ, बड़ भगिनी के खेलै है बच्चा। कोढ़ीबा सब कहाँ के सब के हम खानदान में बियाह कऽ देलकै छौड़ा के, हट बरदम हर हर कट कट घर में होइते रहिए। जे न कराबे से मर्दाबा करिकबा, जेहन अपने हवा तेहन पुतहुआ कैल। हाँ ना ना ठीक भेलैया, बाप के रोड है तऽ ना लोग आँखि मुनि के चलाबू। सार आदमी के जीवन कते अनमोल से तऽ बुझबे न करै छै लोग। ए ले सार एके सिरने दुनू गेले, ठोकरो मारे वाला ठोकरो। अरे सार दुनिया में आदमी के ज्ञान न होते, एते घटना होइ छै, दुर्घटना होइ छै, तैयो लोग 2 मिनट के रास्ता में 10 मिनट में जाए तऽ की भऽ जेतै। आ गेलै ने सार एके सिरने तऽ चलि गेलै ऊपरी। आब दुख भेलो बाप मतारी के। ले सार बाप मतारी के आब पोसला कोनो फायदा न भेलो। बाउ थुना ना। रुक ना रे, रुक ना, कथी भेलो? कथी तरी था? देख छी समाचार सुनै छियै। थमर ता तू थमर ताले थुना टेक्टल देले थे अरे तुने। मर गेलियै एक आदमी ठोकर लाग के, उहे बात रहली कहैत। बिथने बुने ताई दहुमनी बुनबा खेत खेत में ट्रैक्टर डाल हो गेल है तऽ घंटा से आइला सार ट्रैक्टर ट्रैक्टर करैया, एहि आदमी के दुर्घटना भऽ गेलै, ट्रैक्टर ट्रैक्टर करैया, 2 घंटा बादे स्थिर से जेबै तऽ की भऽ जेतै? जे दौड़ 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 के आइले है तू। आय हो मर ले ते वा तोरा तेला थाती फती है। तू रोडे रोडे आइले है ना? हम रोडे ट्रैक्टर वाला ओकला में दोत लगते, हम तले हो हमला में दोत, हम अपना बाबू से लता आबै थिया। अरे तो बुझली तो तू स्थिरो से अइते ना, एते रोड पर गाड़ी घोड़ा चलिए, तू स्थिर से अबे त ना होते। दोथो आदमी होते दोतवा वाला थाला भेल। चल मार तो लेही। चल चल चल। अरे रुक रुक रुक, जो तोहर ससुर मामा आलू ओकरा से पहले भेंट कर ले, बजेली है तो जो भेंट कर ले। मामा एले तो तोहर मामा न आलू, तोरा परिवार के मामा आलू है। हमला परिवार के मामा हाँ, आलू है। वो, हाँ, तोरा परिवार के मामा आलू है। तोरा बात नहीं दादी, तोरा दे पंथिया तत दवा धीत लेबे। जो न रे लेलटा, जो न सार, जो न। भगिनी, ये भगिनी, बौआ, ओ ये हाँ मामा, तू गोर लग छी। खुश रह, खुश रह। आगे भगिनी, तोरा आँख में लोर आ देखते मुंह कान सब फूलल ह, कि कुछो भेलुआ त कह न। नहीं मामा, रौदा में सुतल छली ना तऽ कनि आँखि लागि गेल ग ओहने मुँह कान बुझाइत होतो। देख भगिनी, हमरा आत्मा नहीं मान रहल है कि तू सच बजै छै, कैला कि समधियो के पुछली तऽ समधियो कहै छै कुछो नहीं भेलै। समधिनियो हमरा पर झरैके के बाजला, आ तूहू नहीं हमरा कुछ कहबे तऽ हम केना जनबै? आ एना बाड़ी झाड़ी में अकेले बैस के जे मुँह कान फुलेने छै, नीक बात है कहता? मामा कथी करी, सही टाइम पर तऽ सब बात बोलही पड़ी। हाँ। हमरा छल बौआ। हाँ। हमर साउस मारि किन के हमरा दशा करै छल, कोनो चीज कहै छली आनि दिअ तऽ नहि आनि दै छल। हाँ। आ हाले पर हमर बौआ नुकसान भऽ गेल, आ तोरा फोनो नहि लगै छल, आ मामी के फोन करै छली तऽ मामी तोरा कुछो नहि कहलको, आ घर अयबो कैली तऽ बुढ़िया हमरा जोरे लड़े है बात बात पर। तोरा हम केना ई बात सब कहितियै? तू तऽ हमरा लागी जान हाजिर करे वाला लोग छ, तू तऽ कुछो नहीं सोचता समझता, मारि उखाड़ि दितो, ओहि दुआरे हम कुछो नहीं कहलियै तोरा। भगिनी, एते बड़का घटना भऽ गेल घर में, हमरा एक रात केहनो के जानकारी नहीं देले तू। मामा नहीं कान, जे बात भऽ गेलै से छोड़ि दो, आब हम ओ बात के नहीं चाहे छी दोबारा निकाली। नहीं तोरा कुछो के कमी चलवा तो तू घर तक समाज पटेते, नहीं तोर मामी बात माने जो गाँव गाँव के केकरो कह के समाज पटेते के तोरा लागी जाना। समाज पटेतियो, हमरा घर से बुढ़िया निकल नहीं दै छै, पेट लग हम कथी कथी करती, हमर कोई बात नहीं सुने छल घर वाला आ ससुर के अलावा। भगिनी, आब तू दुख जे झेलले झेलले, आब तोरा हम दुख नहीं झेले देबो। एना कर, चल तू हमरा ओहिठाम, वही 1-2 महीना रहिए, आ तब जे जेना होतै तब तकर बाद देखल जतै। मामा तू ओते आवेश में नहीं आब, पीत खीस में ओना नहीं बोल। हम जखनी अपन घर द्वार छोड़ के चलि जेबै तऽ कथी कहतै हमर साउस ससुर सब? कहते कि हमरा सब पर आरोप लगा के जाए है, हम ही सब नहीं ख्याल रखली से कहते नहीं। हम कहला ओकरा सब पर आरोप लगा के जाओ, हमरा जे दुख नसीब में लिखल है हम ओहि घर में झेल लेबै, लेकिन अब तोरा घरे जाए वाला बात नहीं कर। हम जेने होते नूने रोटी खा कर, लेकिन हमरा एहि घर में रह के लिखल है, एहि घर में रहबै। हमरा घर वाला बड़ मानैया, साउस मानो नहीं मानो, हमरा साउस से नहीं है कोनो दिक्कत। हमर घर वाला हमरा लागी भगवान है, हम ओकरा छोड़ के कतौ नहीं जेबो। उ जाहि दिन हमरा थुपकारि देलखिन, कहलकै चलि जाओ हमरा घर से, ताहि दिन हम कतौ चलि जेबो, लेकिन अखनी हमरा नहीं कहै ई सब। देख भगिनी, एकटा बात है, ठीक है तू नहीं जेबे तो नहीं जो, बुझले कि नहीं, एहिठाम रह, लेकिन हमहूँ 2-3 दिन लागे एहिठाम रहबो। हाँ मामा तू रह जा, लेकिन जाए वाला बात नहीं कर, बेकार के हमरा बदनाम केला करवा। नहीं भगिनी, हम जाने छियै तू दुख पीड़ा छुपावे वाला छै, बुझले कि नहीं, एम्हर के बात नहीं ओम्हर नहीं, ओम्हर के बात एम्हर करे वाला छै। हम जाने छी तू कते सहनशील छै से। ठीक है भगिनी, हमहूँ एहिठाम 2-3 दिन रहबो, तकर बादे जबो, तोरा नीक भऽ जेतौ ने, बुझबी कि हमर भगिनी ठीक ठाक है, तकर बाद हम चलि जायब। चल घर चल। एहने बैठल रहबै। आइए एगो बात कहू तऽ, ओहि कनिया के मामा आइ 2-3 दिन से यही जग कैला ओगरने से हमरा कहू तऽ? आइ के तू मैं मेहमान है, एते बड़का घटना भऽ गेलै तऽ भगिनी से न भेटै आइलै? तऽ भेटा अइलै, अपन भेंट कल के जाते कि अगोर जतै? अही मैं मेहमान है तऽ ओकरा कथी कहियै, भगा दियै? ओकरा मुंह खोल के कहबै तब न उ जतै। हमरा बुते न होतै ई सब मुंह खोल के कह। एक एक हंडी के भात अकेले खा लैय, हम सब 4 दिन खाब से अकेले ओकर मामा खाइ है। जेना ओ बास बसै आयल है, भेंट घाट कल के कनिया के एहन कंडीशन है, तू चलि जेतै 2-4 दिन में। एगो बात कहू, अहाँ के जब भी तभी हम ही जे गलत अहाँ के देखाय छी तऽ हम केकरा लागी सोचे छी से कहू तऽ? हम केकरा लागी एते नंगटीनी बनली? अहीं लागी ने। अहाँ के देखै छी जहिया से हम घर में बियाह कऽ कैली तहिया से अहाँ के कमाइते कमाइते देखै छी बूढ़ भऽ गेली, एगो धिया पुता नहि भेल। अब कम से कम आब रूपचनमा के शादी बियाह भेल है तो ओकरा कहबी ने जे जो कमाओ खटोगा, कि घरे में रवि घुसिए नहीं है आ यहाँ आरो बुढ़ाइल में बुढ़ाइत रहब। एकरे सब के बारे में सोचे से सोचे तो हम बुझाइ छी पगला गेली, हमर माथा के जते किरनी सब है से सब आ बुझाइ पड़ल होइए वाला। सुनू ना, बात तऽ अहूँ सहिए कहै छी, लेकिन मैं मेहमान वाला बात है, समझी वाला बात है, तो हमरा कहनाइयो उचित नहीं ने बुझाइए अपने मुँह से। ये तो ऊ हम थुथुर समझी से केना ने बुझी छियै, जब तक मुंह खोल के कहबै नै कोढ़ी बात तब तक लोग घसकतै नै। बात अहूँ के दम है, हमरा कही पड़ते। एना करू, हमरा कोनो बहाना जे मिलती ना समझी के, हम कहिए दै छी कि समझी डेली हाथ जोड़े छी अपने ला, अपने डेली खोली लू आ जाइल जाओ, भेली ना? हाँ। अच्छा अस्थिर रहू अहाँ, अहाँ है समझी कतऽ? भगनी लगु से आयल रहते कत जतै अब हो न कोनो बहाना छै, अब कनिया ला हम केना जइए? अहाँ खैली? नहीं खैलियो। एना करू, हम कनिका आराम करै छियै, तकर बाद जब समधी जे निकलती ना तऽ हमरा इशारा कऽ देब। देखै छी ओहि समधी के तऽ हमरा चुप, भूखो अहूँ अहूँ नहि बोलू आब। कोरी बात पीठी ठोकि देलकै, भऽ गेलै। एको बाजी कहबो नहि केलकै जे देखी मोगी सुइते सुइते लटि गेलै सटि गेलै, कनि जो खाइए ले ग मुँहे के कनि खिया देती, से होबे नहि करिए। जाइ छी अपने उड़ि लिअ। धर न कोनो कोना। कथी भेलो मामा? आ नहि भगिनी, नहि कुछ, एक तरुआ बघरवा सब बना देने छलियै ने। हाँ। तऽ एम्हरे से एम्हर कबड्डी खेलै छी कि ओकरा जगह धरबै छी। रुको, हम पानी लाबि दै छियौ, पानी पीबा तऽ ठीक भऽ जैतौ। हाँ भगिनी, लेने आ, लेने आ। बुझाइ छै जेना कहैत रहै छी कि बौआ नहि बना, नहि बना तरुआ बघरवा, तऽ नहि मामा खा ने तू, ओ सब्जी नहि बा। ए मेहमान। मामा कथी भेलै? नहि कुछो भेलैया, ओने किनका बेसी खुआ गेलै तऽ पेट में किनका। मामा तथी तहलिया दे अहाँ ते होय हे आलू धापल लाल ल तऽ। ए केहन बात बजै छी मेहमान? यो किसान के बेटा छियै, ओनाहितो कते खेत है से सब जते खेत है सब हमही करै छियै, आ आलू झाँपल नहि होतै मेहमान? तऽ हम एते लाज लगै छल मामा ती, आब अहाँ तऽ तल तू तू भेली तऽ आब तेना अहाँ ते दोनो ताम अलहाउ। आ तऽ आब नहि ओहन कोइ है तऽ जाके कऽ देबै ने। आ हम तऽ बुझै छियै, हम मेहमान छी, लजाइते लजाइते हमरा कहलियै। आब समय सकाल चलि आयल है नहि। नहीं समय हम बाबू ते पेट धले ही ने। ए समझी कि पेट झड़े लाइटे सब पेट धले है, यहाँ ते नहीं तहले दा। नहीं तक तब हम कहै छी कि घर में से अभी तक केला नहीं निकल रही समझी। बॉल पेट धले है, मुंह धले थले, पेट धले थले, पुल पुल पद थले। ए, पीबे उबो करे समझी? कहियो ताल मात ले पिए औना तो अथिन देखी थी धल में तेन थन है तऽ ताहि दुआरे दू पात बेथिए पी लेलते ते पेटे धरऽ लगली। हाँ आब की करबै, घर में टेंशन रहै छी तऽ ओना भऽ जाइ छै। लेकिन मेहमान छोड़ू ई बात सब, आब बीतला हवा बात के जते याद करबै ने हाँ, ओते तऽ ई बात। बिसाइत रहै छै। ओते घाव दिखा तू ही कहियो। हाँ ओ देखी मेहमान, मेहमान छी, देखियौ तऽ कान लगले। चलू जे काम कहली से हम कऽ दै छी। लाल था था हमर बेटा या बेटी तुच्छ होता है तो हम एक थो एक मूर्ति के भोज करती। भगवान ही सबसे बड़का चीज, भगवान फेरो देबे करती ना। ओना भऽ गेलै तऽ ओहिके लगे कनै छी देखियौ तऽ। बाबू तो आइ थे भगवान ते धल में दियल है और दियल नहीं। हाँ मेहमान से बात बुझू। आ एना जे दिन राति जे गंगा जमुना अहाँ बहबैत रहै छियै, ओम्हर हमर भगिनी बहबैत रहै छै, तऽ एनामे की होइत? घरमे तऽ कोनो ने काम होइत ने धंधा होइत, बुझलियै कि नहि? छोड़ू ई बात सब छोड़ू, बुझलियै? चुप, काम काजमे चलू। वाह घर से निकाल दे रे बेटा। बाबू हल्ला करै जाउ। या आइली। हमर हे हमर मेहमानो बड सधुआ है, लेकिन कोनो भी बात एकदम दिल पर लऽ लै छै। रे निकाल ना घर से बहरा, ससुरा के घर में जे घुसल त घरे में घुसले रह गेल। बाबू कथी भेल? कथी तू करे छे घर में? तनी बतियाइ थली मामा थने। तोर मामा कहाँ? धले में है। ओकरा बजो। थाले नहीं बेटी ऊ थनी थती ही। अहिया अहिया खतम आ अपना वो एना जातू कते दिन भागलू से कहता। बता दी है। बजेबे ने त केना भेलै? मामा हो मामा, यो मामा बजो ओकरा। तनी बाहर निकलियो, हमर बाबू हला तलियो। दिमाग खराब कहता बेटा। अइया जे हौ, अइया उ जे एना जे खाइ या पड़ल या खाइ या पड़ल है, ओकरे में जे लागल रहै छै तऽ केना होतो? उ अपना घर दुआर अब जतै। तो बाबू ये तो बात कहिया अब हम तेना तू तो तही आय मामा वाला बात है, तू तो तहबे तो दिल पलल लेते तो अपने दोनों हिसाब लगा तो निकाला। हाँ, ठीक है ठीक है, बड़ बुधियार भ गेलै तू। तू जो आबू तो ओकरा हम बात करै छी, ओकरा जे वही ले तू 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 निकल, तू निकल। हाँ जो। मामा यार बाबू तथी तो है देखियो। ए बैठू बैठू समझी बैठू। हाँ समझी कहल जाओ। बैठब तब ना कहब। रुकू कनी मोबाइल धऽ लै छी। कहली आ। हाँ समझी। देखियौ समझी, ओना तऽ कोनो बात न है, लेकिन कहली आ कोनो काम धंधा नहीं है भैया? काम धंधा तऽ बहुत है, केहन किस्म के काम खोजै छियै अपने करबै समझी? यौ हम अपन काम के बात नहीं करै छी समझी, मान लिअ यहाँ जे सीधे जे गड़ि गेल छियै तऽ ओहि खेती पाती अहाँके के करत? छी तऽ अकेले, तऽ कहली अहूँ जैती अपना घर दुआर, हमहूँ अपना घर दुआरमे बिजी रहिती, अहाँ चलते हम सब माय पुते बन्हायल छी, तऽ अहाँके कनिको नीक बात बुझाइया? ए समधी यो ओहि के लागे अहाँ टेंशन केला लै छियै? यो हमरा ओहिठाम हरबाह राखल है, गहूम बोए के छलै उहे बो लेलकै ये सबतर जतऽ जतऽ जे क्यारी बनाबे के छलै सब बना उना देलकै। हम अहाँ ओहिठाम ने 10-15 दिन रहब तऽ कोनो टेंशन नहि, हमर खेती पाती होइते रहै। अच्छा जी समझी छी कि कथी छी झंड छी 10 दिन औरो रहब 10 दिन तऽ छी आब कते 10 दिन हम पूछी छी। आब अहाँके खोले के कहि दै छी समझी, आ हम अपने में नहीं सक आब जायल जाओ बुझलिए, मतलब अहाँ अपना वजह जायल जाओ। ए यानी कि हमरा एहिठाम से भगाबे चाहे अहाँके अकेले पेट हमरा सबके भारी पड़ि गेल है। यो पेट के लगे भारी पड़ि गेल है कि घर में हर हर खटखट करे जाय हर हर खटखट के चलते नहीं, अहाँ के चलते परिवार हमर 2 दिन भूखले रह गेल, पूरा हंडी के भात अहाँ खा लेलिए। यो हम अहाँ के परिवार के कोनो हम नहीं जानै छी से अहाँ के परिवार के ने हो अहाँ के तो उकसाबैत होत कि एकरा घर से निकालू। यो समझी हमर परिवार हमर कमाई खाए के यहाँ के तो यहाँ हमरा अथी के जोराबै छै। अहाँ जाउ ने, भऽ गेलै भेट घाट केली ने, बेटी से केली, दामाद से केली, सब से केली, अहाँ जाउ। यो समझी यो अहाँ से तऽ हमरा ई उम्मीद नहि छल, अहाँ तऽ अपना दूरा पर से तऽ हमरा धक्का मारि के भगा रहल छी। आहा देखियौ दिल पर तऽ लऽ लेली, दिल पर तऽ लऽ लेली समझी। हमर कहे के मतलब उ नहीं छल कि अहाँके धक्का जो धक्का मारि के भगै छी तऽ अहाँ से हम बात करती, ठोट पकड़ के भगा देती। अहाँके हम सलाह देलियै निम्ने मन से कहै छै कि समधी अपने आप जायल जाओ घर द्वार और देखबी ओहुआ के टूटल फाटल घर होइत। समधिनी कहै छै रहिए नहीं रहबो करने ओकरा लाइब वही बैसब 2-4-10 दिन महीना दिन से तऽ नहि होइए। आ भैगनी के दूरा पर बैसल छी, भैगनी के दूरा पर कहाँ दुनू पानियो नहि पिए होइ छै, अहाँ खा खा के कोहिया गेल छी, ओहि दुआरे कहलियै। अच्छा अच्छा अहाँके पाप से बचेलियै बुझली कि नहि। ए अहाँके बात हम बुझि गेली समधी, बहुत नीक से बुझि गेली। अहाँके तऽ पहिले बुझि जायके चाही। यौ मेहमान छी यौ। ए ए रूपचंद मारे ए एम्हर आउ तऽ। ए रे गोर तोर लागी दे, गोर तोर लाग दे तू जे दे तोर। हाँ गोर लाग जाय तू समधी। अयो तऽ ओन्ना केला बजै छी एहने चलि जाउ। जाउ ना रास्ते पे, हर रास्ते पे रे पेमते चल जाए, गाड़ियों के समय मामा भऽ गेल। अहाँ दाइ छियै। हाँ तो यार समझी कहै छी जाय लागी हमरा तब कथी कहै छी? तोरा रखे के मन हुआ रो। नहीं नहीं हम तेरा लोतबै तऽ मामा तऽ दाही ते मन भऽ जेतै तऽ मामा दाउ तऽ तू दाही मामा। नहीं हमरा केला कुछो चाहिए, हमर बैग होतै आ जैकेट होतै ओइ पर धायल होतै अथी अलना पर। ठीक है हम ले जो जो लेनी है जल्दी आ समझी नीक से जाए। हाँ नीके से जाब कि नहीं बस 10 मिले तो ट्रैक्टरो पकड़ लेब, गोरे गोरे न जाए। आ नहीं ट्रैक्टर भेटतै तऽ अपन रोड के काते काते अपन पकड़ लेब ने। काते काते कैला जाए, कोनो ट्रैक्टर मारे देख जाए केकरो कोई चढ़ा ले छै, मारे कारिक थान में लोग सब खसी लग जाए वही पर लटक जाए। हाँ सेहो बात सही है, कहलियै ट्रैक्टरो पर ले लटक ले ली रे आउ आउ समझी हमरे आउ। ए, ले चलू उठू। या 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 लियो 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 समझी लियो। ये थान ले तपला। हाँ इहे कपड़ा है। हाँ। कहली अब भगनियो से भेंट घाट कऽ लै छी ने। तोरी के 10-12 दिन से तो भेंट घाट करबे करै छी, जाउ ने दोसर 2-4-5 महीना के बाद से भेंट करब। हमरा गांव में दाली अनटाइमली है, नहीं पतला जल्दी दाओ पते ले जाओ, जाओ, दे। चलू कुछ दा पलत। आ चलू हम गांव से निकाल दे जाओ। एहने चल जाओ। ए त माफा कह दू, माफा में बैस के जाए। दादा थोला थोला तू जो घरे ससुरा नहीं त घर के धसाइने खिया खिया के और 3 दिन के बकरा त तोर मामा एक दिन खा ले चुरे। ई छौड़ा बैग लऽ कऽ कपड़ा लऽ कऽ कतऽ गेलै यऽ? केकर कपड़ा छलै? ई छौड़ा बाहर ताहर तऽ नहि जाइ है? पुछलियै तऽ जवाबो नहि देलकै यऽ। ए, अभी ई छौड़ा ए, अभी रे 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 तथी सुन तऽ तथी बैग लऽ कऽ आ उ कपड़ा लऽ कऽ कतऽ जाइ छली तू? बिये द तपला मामा देले त अपना दाम ओतरे the Eli the. ए तोहर मम्मिया ससुर गाम चल गेलौ? आई रे तो हमरा कला नहीं कहले ग, कते बढ़िया यही द छले, 1-2 दिन आरो रहती ना। दई my बाबू तो होइत हलो मामा बोलू एते एते थाई हो एतुन हम दी तो तो ओते धान उपदल ही अपना धरे my तो मामा तो थिया देबे तो अपना तो थिया बुझलिए। लेकिन मोर मेहमान छले ओकर नो तो तू थोत पकड़ के थोली बीज देलथी माँ बाबू तो हने प्याल था बिंदा देलती तो। अब ले अब चल गेली त कथि कर, लेकिन कनिया ल छली ना त कनि कनिया भुलायल छलु ओइ समय से हम कहलु आ तू तनिया तथी दानती अपन तोल गेले तोल गेले अपना त तेन त थाना पीनाइते है ना, तेना तेना त दोल है बाबू त हमरा त आंख ने त तीती नित नित रही। एगो बात कहियो रे छाड़ा, हैं? आंख में तो कथि निकली हो कथि नहीं, त आप कते दिन तू एना घर में बैठल रहबे, तहु कोनो काम धंधा पकड़बे त नहीं होतो। पोतली थुना है तहन त बाबू ओमे पोतली थुन तोला होतो लोद। हाँ रे इनार खुनी है आ माछ पालन करिए बात करै छै। धुंधरा त धुंधरा त पोतली थुना है। हां जो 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 त लिया तोरा से त बातो करना है बेकारे बुझे दे। ओ जो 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 करी तोरा जा जितरे छे कुछो नहीं है। ए मर्दावा लेकिन हमर बात बुझि गेलै नहि। एकरा मामा के केहनो के कऽ तक पठाइए देलकै, बढ़िआँ भेलै। कोढ़ियबा समधि अड़ल छलै हमरा घर ये आ बड़ भाषण ठोकने छल, भेलो ने दशा मुँह फोड़ि कऽ कहलको तऽ गेलैए, जतऽ जाइ ततऽ कल लेखा धसि जाइ है। बढ़िआँ भेल, बढ़िआँ चलि गेल। जाइ छी। थाल तो दाइल हमर तुरंते तुरंते बिदेल जाय है। हम अपना बाबू ते तनी नीट तनी पतरी थरा दहो त थे बुढ़वा तोले नहीं। ये तजी कहलिए मामा नहीं है सोरा पर दूरा में बुझाइ चलि गेलै, ई पानी दइ है आ पूछ लेबै से बेर हटिया नहीं खैतै। ते तेला मामा के अहाँ ते मामा चलि गेल, चलि गेलै है। ओहन मजाक हमरा से नहीं करू, हमरा बिना भेंट कैले हमर मामा नहीं जा सकैया। अहाँ ते हम तेना ते थम धाव हम तही दिन आब अहाँ मामा ते पेट धली थाल ती ती धली थाल भादल नंत लाइत त हम मामा ते तहबो ते लिअ मामा तैला ना धल फलाई थी तो मामा ताई दो यो मेहमान हमरा पेट में तथु तने तो होया भादल दे भजती ते भजती भजती ते भजते ले डाल द। आइ एगो बात कहू त मामा के कुछो होय छल त मामा हमरा कहाँ एको बेर खबर देलकै या? अब चलि गेलै। हवा तो वाला त नहीं आल हाथ बीमारी थलील हाथ भादल द हम तेला लोती हमरा लोते पाई हम। मामा हमरा कहबो नहीं केल कि एको बेर या चलि गेली निराश क क। अब तो नहीं तो हलती तो 5 हजार ला हाथ ते केला नियप धाले थी। हमरा ढौआ लागी नहीं ने बुझारे छी, कम से कम भेंट क क जाती उ चीज सोची छी ना। आ कखनी गेलै हम अहाँ बुझबो ते नहीं केली। भेंट अहाँ ते भेंट के टेंशन होया, हम दोर दोरो नहीं लगले ते 5 हजार हम पैती। अहाँ के पैसा तो कभियो मिल जाए, हमर मामा थोड़े घूर फिर के आबैत रहता सब अपने ताकत रहे। हाँ ले मामा वाली मुँह में थप दिन रथा देते, हम थप देना आदमी थी थे तो है बच्चा। ये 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 उठू न कनी, ये हमरा डर लगी, हमरा डर लगी। अरे बा कथी भैया आगे पूरा देह हाथ छड़ल है, कथी भैया? हमरा डर लगी। कथी देख लेली अहाँ? कि जान गेली कुछ कथी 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 सब देखाय हमरा सपना में। अरे बा आइए आगे माथा तो पूरा आग जगह गर्म है। ये अपना घर क्यों हब क्यों हब ये के? क्यों लिख अरे रात में के रहती कथी कथी यहाँ कथी भी कथी डरा के लिखेला? ये है कुछ हम देख लिए, हम देख लिए ये। धा, क्या है? कुत्ता उत्ता होते धा नहीं कोई हाँ अस्थिर रहता, अस्थिर रहो नहीं कुछ भी आ कहता कहता कथी भेलै अस्थिर मन अस्थिर करके कहता। ओ ओ हम आदमी के देख, हम आदमी के देख। आदमी के देख लिया? हाँ। अरे अपना भैया कन्या सब वही सुतल है, शर्मा वही सुतल है, रात में की होती अपना भैया अहाँ अहाँ के कोनो चीज के भय लागि गेल नहीं अपना भैया कोई। चले अठा कटा मर्दबा चले, अठा कटा मर्दबा चलिए। अहाँ अस्थिर रहो, अस्थिर रहो, चले। अहाँ डराउ न, अस्थिर रहो। अहाँ एना करू, अहाँ के तरियौ, अहाँ के तरियौ, अहाँ के तरियौ त एके तरियौ। लिउ, सुतु सुतु, हम देखै छी। सुतु सुतु न, सुतु न, सुतु सुतु सुतु, लिउ सुतु सुतु। सर कथी देख लेलकी? डरा गेलै पूरे। सुनू न, अस्थिर छै, सुतु त, अस्थिर छै, सुतु त, सुतु त, सुतु न, सुतु। सर हाम्रो डर लाग्यो। गेट खोलिए कि न खोलू? बॉल बारे तो पहने दिमाग रौदो उगि गेलै, सुतले छलियै तऽ कहियो सुते नहि छियै, ओते नींद लागि गेलै। मामा हेलो। हेलो भगिनी छै। हम मामा बजै छियौ। हाँ मामा, कह ना केना छा? आइ हो, ओहि दिना तू चलि गेला बिना हमरा कहले, कथी होइ छलो तोरा ओहन? ए ओहि दिन केना कही छोरी के कि एकर ससुर साउस हमरा एना एना कहलक चलि जाय लागे आ मेहमान तो ओते बुझू वाला नहीं है। आ, बौआ गे, हे हमरा जरूरी रहे भऽ गेल, एक आदमी के फोन चलि एलै तऽ धरफड़ धरफड़ में निकलि गेलियै। आ ओहि लागी कोनो दुख नहीं माना भगिनी। आइ हो मामा, तू बजै छा कुछ और, हमरा ई कहने छलै से बोलो अहाँ मामा के पेट में कथी दुना होइया तऽ ओ दुआरे छिरपी टाइटे भलू भगलैया, तू केला एना बोलै छा झूठ? नहीं नहीं बौआ, उ तऽ रहबे करे, कनी मनी पेट के समस्या रहबे करे, लेकिन ओहन कोनो बात नहीं रहे होते। के केना कही एकरा हम ओ बात? आ ई हमर मेहमान केहन है कि एकर के बात ओतऽ, ओतऽ के बात ओतऽ, कहता सबके मिली भगत है कि नहीं घर में। ठीके है, कुछो रहे, हमर भगिनी कनी निमन से रहे के चाहे घर में, आ एकरा के खानदान से हमरा कोन लेना देना है। हाँ बौआ कह। आइ हो मामा, कथी तू ओनी फुसुर फुसुर बतिया छौ? के छौ तोरा लग? नहीं नहीं बौआ, ओहन कोनो बात नहीं। आ कहलियो भगिनी, और सब तोहर ठीक हौ ना? हाँ मामा, हमरा यानी सब कुछ पर बढ़िया है, दवाई सब देने है तो उहे खाए के है, तो हम जाइ छी दवाई खाए। मामी सब निमन जगह छ नै? हाँ बौआ हाँ, मामियो ठीके है, सब गोटे ठीके है, घर परिवार सब नीके है। लेकिन सुन न, देखी न तोरा मामी के एकटा प्रॉब्लम भऽ गेलै गे। मामी के कथी भऽ गेलै? मामी के मामा हौ? नहीं नहीं, कुछो नहीं भेलै। आ जे उ नहिरा गेल छलै ने तऽ खा पी लेलकै बेसी, तऽ मुँह पेट दुनू चलै छै, आ ओना हम हॉस्पिटल लइए गेल छलियै, अखन आरामे है। हाँ तो से है मामा, मामी के कनी निमन जी के ख्याल रखिए, निमन जी के खाए पिए ला दीह, आ ओने बात उत नहीं कही हो। ला त राख, हम हमरो बड़ काम धंधा हब। अच्छा अच्छा ठीक है, ले ले तो अपन काम कर गा, आ हमरो बहुते एहिठाम एम्हर काम हबे, फेरो बाद में बतियबो कखनो की। होते ला, कथी भ जाए हमरो सबके खानदान में से नहीं जानी, कुछो न कुछो अनहोनी होते रहे। जब माय कथी भेल माय? आइए। धुर, कते बजने रही छे, कान फाड़ने जाइत रही हबो। कान फाड़ने जाइया? हम एहन कहाँ कुछो कह दिली माय अहाँ के से एना एके बेर बजै छियै? हे, अखने ते भाषा नहीं ठोक, रात में मरी छलियै एको बजे ले के देख जे मताई हमर साउस के ला चिहा चिहा के उठैया, अखन एला भाषण ठोक हमरा लग। हे भगवान, जार होई है। माय कथी होइ छल अहाँके रातिमे? हम कुछो नहि जानलियै, सच्चे कहै छी, कुछो पेट उट दुखाइ छल? भागो हमर, अखन एला गोर हाथ देख। कहू ने माय, के केला एना बजै छियै? कहाँ के कुछो होई त हमरा होई ना, तोरा केला हो छाती फटी हो? तू जो ना अपन काम कर ना। ई माय, तऽ कथी होई नहि होई कहबै तब ने हम दवाई दौरी लाबि देब, कनी भिक्स उक्स लगा देब। ए दवाई लाबि देबे? एना कर, जहर लाबि के पिया दे, हम मरि जायब। तू तऽ उहे चाहैत रहै छियै जे कभी ई मरे। हम केला ओना चाहबै माई? हम तऽ चाहै छी परिवार में खुशी मंगल भऽ के सब रही। हाँ, जे हमर खुशी रहे चौथी तू ही छीन ले। आये माई, अहाँके हम एहन कोन खुशी छीन छीन लेली से हमरा पास एना बजै छी? गे चुप, हमर कोन खुशी रहे नहीं रहे जे छोड़ न, आब कैला हम कहियो तोरा से? तू जो जता जाय के तता, हम अपना हालात पर बड़ बढ़िया छी। माई देह हाथ दुखाय हला न जाय के भाग ना, 10 बजे कैसे त नहीं सुनै छै, ओनो हमरा देह में कमजोरी बुझाइय। तब माई नहीं छूबे अहाँके देह में, हमरा से छुआइन होइय। हाँ जो ना, देखी अखनो हमरे घर में गेलै झूठे के फन फन आई हो बस सबे। इहो मर्दवा के राइते हम कहली हमरा देह में कमजोरी बुझाइयो, देह फन फन आया, दवाई लाबि देब, तऽ इहो बजर खसुआ सुनिते नहीं रहिए। कहली कोनो काम कैलक कथू केना होते नहीं होते ही। डॉक्टर साहब कहल कि बीपी कम है तो भरना करे पड़ता है। जब भरना करे पड़ती तब एक बेरी मोटा के मोटा पैसा लगते, बेड चार्ज तो ई चार्ज तो ऊ चार्ज तो फन्ना तो चिन्ना। कत्ता हम की करबी, कत्ता है घर में रुपैया? हमरा मन न लगी, मन बेचैन भऽ गेल। हम धनी रहै छी तब ने कोनो चीज। एक तऽ ई छौड़ा लेलटा है, एकरा तऽ कुछो कहबै तऽ एकरा से ए नहीं नहीं, ई छौड़े से होबे करतै। हमरो मति भरोसी कथी नहीं ललटा है, कुछो नहीं, एकरे से होती है काम। एहि जब बैठल छी आरो तेना जार हमरा पढ़ियो। इहो मर्दबा हमरा बुझाय नहि गेलै दवाइ लाबऽ, आ कोन डॉक्टर छलै चेक चाक कऽ लेलकै यऽ आ पुछलियै कथी भेल है तऽ कोढ़ीबा कुछो बजबो नहि कैले आ निकलि गेलै यऽ आ पन्नामे कथी दुन दवाइ लिख देलकै आ सेहो बजर खसुआ लेबो नहि करियै जाइ छी बिछौने तर बैठब कते देर बैठबे ना जा, ए चलि एलियै हाँ चलि एली आ दवाइयो सभे लऽ लेली जे जे डॉक्टर साहब लिखने छलियै एको गो दवाइ नहि छोड़ली पूरे कोर्स के लऽ लेलियै ये हम तऽ कहलियै जे यहाँ दवाइ नहि अर्थी लऽ के अयबै एके बाजी मरही वाला तो तोरी के अहाँ एना कैला बजै छी दवाइ नहि खयने छै हमरा देह पार नहि जाइए सुनू ने डॉक्टर साहब कथी कहलकै हँ कथी कहलकै कि भरना करे पड़त अहाँ एना करू दू चारि दिन के कपड़ा जे है से बैग में पैक कर लू वही रहे पड़त कैला कथी भेलै जे हमरा भरना करऽ पड़ती अब से तो डॉक्टरे साहब बुझती ना आ भरना करे पड़तै तो ओहिके लागी तऽ मोटका ढोआ चाही तऽ अहाँ ताले तैयारी हो पैसे कपड़ा लत्ता के अथी करू हम अबै छी पैसा के व्यवस्था केने ये भरना में खाली पानी चल भी सुइया दैया हमरा सुइया से बड़ डर लगैया हे भगवान तऽ डरायला से काम चलत अहाँ डराउ नहीं हम अबै छी पैसा के खोजने आज तैयारी हो कपड़ा लत्ता सैतू ये सुनू ना कथी कहलियै डॉक्टरवा के कहियो ना घरे इलाज कर देतै ए, हॉस्पिटल बड़ बाप रे बाप हॉस्पिटल के इलाज के लागी तो पैसे न है आ डॉक्टर साहब जे घरे इलाज करते कोन बाप घर से हम पैसा देब एक दिन अलू डॉक्टर साहब तो एक के कनिके देर के 500 रुपया लग के चलि गेलू आ आब जे कहीं 2 घंटा 4 घंटा रहतो कतऽ से ओते रुपया 10,000 फेंकबी? आइया हॉस्पिटल में भरना होबे तो बड़ हुआ खर्चा होती, कतऽ से अतै? कतऽ से उहे तो जाइ छी व्यवस्था करे। तू जो ना कपड़ा लत्ता सेत ना तो तोरी के। गमाई गमाई, तोरे तोरे हमरा कथी होइया, हमरा था होने लागल। हमर दवा के भरना हुआ पड़ते, हमरा तो घिन लगैया ओहि हॉस्पिटल से। देखै छी, ई दवाई खा कऽ जाइ छी घरेमे खा लेबै, पानि धैले है। थाल हमरा तऽ तथू नहीं फुलाइय माय हमर थैये बात तहलते आब जे नहीं तमेबै थतेबै तऽ घर दुआर पर थमथिए थमथिया एतै। बाबू अतेले तमा तमा तऽ तते दिन धल तल एतै। एना तले थी बाबू तऽ पाइ मंदी थी तऽ बाबू तऽ पाइ तत थ देते। हाँ, हम अपना मम्मिया थथुल थ फोन तते तबे मामा जी हमरा तनी मनी रुपया दिअ। रुपचन। हम इन दिया दाइ दी तमाई। की कहियो बेटा? कथी भेल बाप? कथी तू अकेले ये भन भनाइ छै? बाप थो न हम तती थोत लिअ दे तनी मनी रुपया ततु से उधार त लेथी आ इन दिया तेल लेथी तमाइला हम। रे रूपचन, तू कमाइला बाद में जेबे, केहन काम पकड़ाइ छौ नहि पकड़ाइ छौ, 2 रुपया होइ छौ नहीं कि तो हलते यौ धुंधला ताता तो हलते यौ दाइ हेते। बेटा, बड़ बड़का समस्या भऽ गेल। थमतिया? हाँ, बड़ कथी बड़का। भेलैया? की कहियो, कहल न जाइया। आ उ समस्या के उपाय तोरे ल होतो आ तोरे करबी तो होतो। हम? हाँ। हमरा तती? मतारी अब किनको दिन न जीतो। बाबू तती बदी था? मतारी किनको दिन न जीतो यदि सही समय पर इलाज न होतो त। आ इलाज के लागी ढौआ चाही आ ढौआ पूरे गांव बौआइल, कोई न देलको बौआ। बाबा। सुन अब तती बेटा। तलबो? हाँ। आ ई बात तोरा ते तहल त डॉक्टर लग? हाँ, डॉक्टर साहब लग गेल छली। डॉक्टर साहब कहल कि सही समय पर जब इलाज न होत ना तो ई बेसी दिन नहीं जियत। आहो माई, ते भेले तथी से? रे, डॉक्टर साहब कहल कि ओकर धड़कन जे है ना से ऑटोमेटिक तेज भऽ जाइ छै अपने, ओहि के बीमारी है। धलतन ते बीमारी धल लेलतै। अचानक मेहमान फोन करके कहै छै कि पैसा कौड़ी पठा दियौ, 50-60 हजार रुपैआ। हमरा तऽ मेहमानके बात पर विश्वास नहि लगैए। भऽ सकै छै कहीं बाप बेटा मिलके कोनो राजनीति नहि तऽ खेलैए। अरे, छोट मोट रकम रहती तऽ हम पठाइयो देती आ 50-60 हजार कम बड़का रकम है, हम पठा दी। ए, ओहि घरमे तऽ हमर भगिनियो रहैए। एकरा सबके बात पर हमरा विश्वास नहि है, लेकिन भगिनी लग से तऽ हमरा असली बात पता लागि सकैए। जँ हमर भगिनी कहती कि हाँ, एहन एहन बातके समस्या है, तखने 50-60 हजार रुपया हम देबै, नहि तऽ ओना हम दैवला नहि छियै। भगिनी से पूछऽ पड़तै। हेलो। हाँ मामा, कह न, केना छा? आ ठीक छी भगिनी, तू केना छै? ए सुन न भगिनी, एकटा जरूरी बात छल, ताहि दुआरे तोरा फोन कैलियौ। जरूरी बात कथी मामा? मामी के फेरो कुछो भऽ गेलै? नहि गे बौआ, मामी के तऽ कुछो नहि भेलौ हँ। लेकिन तोरा ओहिठाम केकरो कुछो भेलो है से कहता। हमरा घरे, हमरा घरे केकरा कथी होते हो मामा? सब तो बड़ निमन है। आइ गे, जब सब कुछ बड़ बढ़िया है तो मेहमान हमरा फोन कऽ के कहै छलो 50-60 हजार रुपया पठा दे लागी, ओहने तऽ नहि कहने होतो। 50-60 हजार? हाँ हो मामा, हमरा याद अइलो, हमरा साउस के कनी मनी मन खराब रहे है, एहि बीच में कनी बेसिए छलैया, तो हमरा बुझाइया कि ओकरे भरना उरना करे के लागी हो तो तोरा से धोआ मांगने कर्जा मांगे छो कि केना। अरे देखी देखी तऽ बौआ गे, कर्जा हम केना देबै? अगर हमरा से मंगलकै ये आ तू हमर भगिनी छै आ ओहि घरमे रहै छै तऽ हम ब्याज लेबै? कहतऽ गे, दुनिया से हम ब्याज लै छी लेकिन तोरा घरे से हम ब्याज नहि लेबौ। तोरा से हम एतबे बुझे चाहली व कि पैसा हम दिए कि नहि दिए। मेहमान अपने छलुआ फोन केने। हौ मामा, हमरा तऽ मन नहि करे कि ओकरा पैसा तू दा, बुझला कि नहि? हमरा मन कोन कोन नहि करैया, कम कम हमरा दसाउ केने हा, लेकिन कथी कहै छा, मजबूर छी। आ तोरा हम एके गो बात कहै छियो, ओकरा तू पैसा नहि दा तऽ नहि दा, आ देबा तू जिम्मा तू अपने लिहा, ओकरा कोनो भरोसा नहि हो, देतो आ नहि देतो बाद में। गे बौआ गे, केहन बात बजै छै गे? कर कुटमैती वाला बात है गे। आइ जे तू ओकरा हम सहयोग कऽ देबै तऽ काल्हि भिने तोरो तऽ ओ तोरा सहयोग करतौ ने। केहनो साउस होइ छै तऽ मतारे दाखिल होइ छै आ ससुर होइ छै तऽ बापे दाखिल होइ छै, बुझलिही कि नहि? तोरो तऽ ओहि घरमे बास करैके हौ ने। की कहै छा, हमरा तऽ मन कनिको नहि करैया, सब मिल कऽ हमरा कते दुख दै हबऽ ने से हमे बुझै छी, लेकिन कथी करबो ह, आब जरूरी पड़ल है तऽ दऽ दह एहि बेरी तोरा लग छौता, लेकिन केकरो से गाँव में कर्जा उर्जा मांगि कऽ नहि दा, बेकार के केला तू अपना पर बोझ ढोबा। नहीं नहीं बौआ गे, हम कर्जा लगे केला देबै गे? गे हमरा ला अपना ला पैसा हब ताहि दुआरे तोरा से हम पुछली हुआ कि दिए कि नहीं दिए, बुझल है कि नहीं? अच्छा ले तऽ हम दऽ दै छियै, हमरा ब्याज स्याज नहि चाही, हमरा मुहरे दऽ देतै तऽ देतै आ नहि देतै तऽ नहिए देतै, छोड़ ना, हटा नहि गेलौ तऽ झंझट करै छै। हाँ ले राख। होते होते मामा ला, अखने अखने तऽ जरूरी पड़ले हमरा मामे से कि ने, आ हमरा मामा के कते कते दशा करे अबै तऽ 2 दिन ला अबै नहि तऽ सबके काट गरी देह में एकटा जे है, अखनी जे नहि दोढौआ तऽ वही सिरहाने तऽ सुतले रहि जेतै, चलि जेतै ऊपरी चिकन फट्टी कहीं के नहीं तऽ। ए समधी, राम राम। राम राम समधी जी, बड़ विलम्ब कऽ देलियै अपने, अपने के तऽ हम पैरा तकै छी कि कब अती समधी, कब अती समधी। की कहू समधी, अपना हाथ में पैसा नहीं छलै, सब छलै बैंक में, तऽ चलि गेलियै बैंक आ बैंक से पैसा छोड़ा के आ तुरंत हम अहिया अयलियै। आ नहीं कोनो बात, अथी पैसा है एहिमे? हाँ पैसा है। तऽ ठीक है, पैसा देल जाओ आ जाओ ने किनका भेंट कर ली ना। आ मेहमान कतऽ है? यो की कहू समधी, मेहमान के यहाँ के पठेलिए गाम पर, उ थर्मस लाबे के लागी गरम पानी पिए पड़े छै की। ए, जी अपने भेंट करू। कै नंबर हम बेड पर है? 13 नंबर बेड पर। ए, हाँ तिल्ली अथी। लवली, ये लवली थुरु ना यो थाल में। कथी कहै छियै? तहलिए तथी दे पानी दलम तला वाला दे उ मथिन थेले बाबू लथने धल में थेलाउ त पत्ता है घर में पानी गरम करे वाला मशीन है, है ना? बाबू कह देलक त हाली मांगे लागी, कथी करबे पानी गरम वाला करे वाला लक? पानी दलम त तो पीते my हो डॉक्टर तहने तल दलम पानी पिया, गरम पानी गल के पिया त हम गरमा देब ल जाब नै भेलै ठीक से। तथी तो है डॉक्टर साहब। हाँ। थलतन तियो दबा देले my ते तो होत नहीं मोताल के आवाज हब के हन त होत नहीं बना होय हब। है के हे हॉस्पिटल में पड़ल अहाँ एक मुंह चंद क के बोल दिमाग नहीं है। चंट नहीं, धड़कन के बीमारी है या त मुंह के बीमारी है तो दुनु चपै है। दूर तोली ते अहाँ दिन हम बकाले मुंह लदबे थी, अहाँ के दिमाग आब तरले रहे हरदम। है दिमाग के ढक्कन त घर में रहते तब ने देब अहाँ के मशीन निकाल के मन जरबैया। मामा आयल छल ढोआ लऽ कऽ। मामा ते नहीं ले मोल डाल हाथ मामा मोरा तहीं के मताइल बेसी उखलू नहीं आता। हमरा मताइल के बारे में तो तोली त बुझ लिया। है त कहू ने जे मतार जे हमरा ते दशा कने हबा ओकरे बचबा लागी अखन हमरे मामा ढौआ दैया, नहीं दी त टून सब ऊपरी चल जाइत। ए तो अहाँ के मामा बहुते बड़का उपकार क देलक, अहाँ के मामा पाइल नहीं ला नहीं ला ले त अभी के देलक उपकारे कनाइ भेलै नै। दे तू हमरा दिन अहाँ आइ तक ले मुंह लगा त नहीं बदल छलियै तेना बदल अहूँ छलियै। हमरा दिन एने टोन में नहीं बदल छली त कथी? अच्छा ठीक जाइ छी हम बदाले में की लेला, हाँ, जाओ। बदाले में जाइ छी तीन लेबै हम। ई अपने देखबे ने करे मतार जे जे सिखबे बाप जे जे सिखबे से से करैया आ हम नहीं बदल छलियै, बाप के मूड़ी पर से दै छी मशीन गरम करऽ वाला। तऽ एगो बात पूछू? कथी? कते रुपया खर्चा भेल? तोरी के केतबो खर्च भेल तऽ अहाँके ओहिसँ कोन मतलब है? चुपचाप चलू ने, ठीक भऽ गेली ना। ठीक तऽ बुझली हम भेली, लेकिन बहुते खर्चा भेल होत ना। अरे उ चीजके टेंशन नहि लू ना, तऽ टेंशन जे लेब तऽ औरो अहाँ ठीक भेल छी फेनो मन खराब भऽ जायत। ये ती हमरा कहती ना तऽ कनि हमरा मनके शान्ति मिलत, नहि तहन भरि दिन हम वही पैसे वाला में सोचते रहि जेबै जे कते पैसा खर्च भेलै, कतऽसँ एली नहि एली। आ नहियो नहियो 40-50 हजार से 1 रुपया कम नहीं होती लेने। हाँ तू चिंता कर वही चीज के, आ फेनो बीमार पड़ जो, ठीक भऽ तू बीमारी पैसा के बारे में चिंता करी छे। चल कते कते होइए। आओ आओ कनिया, कनिया ली, इधर इधर आ। तो पहले चलू खींचे पर तो लाबऽ ने कनिया, कनि एक गिलास पानि। लू माय, कहली एगो बात एकरा से पूछी रहे नी जे एकरा एहन हाल है तो एकरा बच्चा वाला के देलकै ये ढौआ कौड़ी मालूमो है? की जाने गेलियै आब कतऽ से लेलकै अब मर्दबा पैसा, कतऽ से अथी केलकै, हमरा कुछो नहीं मालूम हो। ये माय, जय आइ हमर बोली नहि, हम हाँ कहली तब आइ अहाँ जिंदा एतऽ बैठल छी, नीमन छी, बुझली कि ने? तू हाँ कैला? कैला हमरे मामा ढौआ देलक कि नहि? हमरे बोली ठोरे पैसा मिलल कि नहि? आ तब अहाँके इलाज भेल। तोहर मामा पैसा देने छलो? तऽ के देलक? हमरे मामा देलक 60-70 हजार रुपैआ, तब अहाँके इलाज भेल। 60-70 हजार? हाँ। गे माय गे माय, हम तऽ कहै छली 40-50 हजार। हे कनिया, तोहर मामा देलको ना? आ देखी कते हम बात कहि देलियै तोरा मामा के, आखिर में काम तऽ उहे अलै। जकरा अहाँ एते बेजती बात करै छलियै, 2 दिन ला आबै छलै, तऽ अहाँके तऽ उहे काम देलक। उ जे एन टाइम पर नहि दित पैसा तब कतऽ भऽ कऽ रहती?